काम भेलै नहि खेनाइ बनलै किछु नहि भेलै। कथी कनिया खाय लए लाउ तऽ कनि। अरे खाय लेल एखन कहाँ बनेलियै? आब देखियौ, अखन नहि बनेलियै हन, आब खेतो पर जायके छलै। एखन काम काज नहि भेलै, एखन झाड़ुओ सब नहि लगलै। एहिके मतलब अहाँ की कहू अखन हम? हँ तऽ अखन सुतल हेबै आँय? सुतल नहि रहब? हँ, एते काम करै छी। अखन देखियौ ओतऽ ककर घरमे खाना नहि बनल होतै, सबके खाना बनल। बनेबै, लेट भऽ गेलै, कनि आँखि लागि आब गेलै बनेबै भोरमे। तब खेबै, कखन खेबै? मतलब आदत बनि गेल हन। 2-4 दिनसँ बड़ नौटंकी अहाँके देख रहल छी। हे, बुझलियै? ई बड़ अथी केने छै, ठीक छै ने? बड़ अथी के केने दोसर छै। दै छनि बना कऽ? अपन हँ। घरवाला के ओगरे नहि छथिन, घरवाली के नहि हो। हँ तऽ बुझै छियै कि हमर घरवाली उगर नहि, तेँ अहाँके कहबो करै छी, नहि तऽ अहाँके पहिले टोकबो हँ करै तऽ छलियै। घरवाली के आनत आँय? हमरा कथी हमरा तऽ अपने लाज होइए, कोनो आबैत केना दुनू लगे। हँ, बुझलियै ने? हमरा कथी छथिन टोकता? ई हमरा अथी जकाँ, साउस जकाँ, दियादनी जकाँ, घरवला जकाँ जे करै छथि, जखन तक के सुतल रहै छै, के अथी करै छै, सुतब नहि भरि खाली दिन काज कऽ कऽ जखन हमरा थाकि जाइ खाय लए छी। रहै के तखने ने आबै छी, कहै छी हमरा खाली खाय लए दिअ। अखन आब 9 एहिसँ नहि ज्यादा- बाजलै, हिनका भूख लागि गेलनि। हँ, 9 नहि बजे अहाँके कहने भोरे 11 भूख 12 लागि- बजे वाला है। हँ तऽ बुझलियै? लेट भऽ गेलै आइ। जाइ लेट छियै भऽ बस झाड़ू लगबै, अहाँ बर्तन पहाड़ धोबै, तोड़ैत तकर रहै छियै ने, पहाड़ उखाड़ैत रहै छियै नहि, तैं हम लेट तऽ भऽ गेल। घरमे सुतले रहै छियै। सुतले इएह सबटा काम आबि कऽ कऽ दै छथिन हिनकर घरवाली, आबि कऽ कऽ दै छियै। घरवाली घरे के देखे जब बुझै छै ओकरा मारि पीट के हम भगेने हँ तऽ छियै आनत तऽ कहले याद दिला दै आनत छियै। ने, बड़ हँ। याद आबै छनि तऽ आबैत रह जाते, देख 10 दिन में उठा बजट करैत रहै छलियै अहाँ। हम नहि करै छियै। नहि, हमरे हमरे भोग करै कटै छै। छनि हिनका अपना खुद ने अथी करै छनि, हमरा बड़ बौह वला भेलै हँ। हमरा से नहि पटै छलै आइ, ओहि दिन मारने पीटने रहियै अहाँ तभिए ने भागले, हमही ने भगलियै वएह हम ने। मारने पीटने रहियै? हे, कहि देलियै। ओकर झोटा के उखाड़लक? कलंक झोटा के नहि उखाड़लक छल ओकर? झोटा हम उखाड़लियै। हँ, अपना अथी मतलब हम झूठ अपना बजै छी। अथी नहि? नहि होइ छौ ने, दोसर कथी करै? हमरा तऽ ओहि दिन कहलक हन ओ नेंगरा काका, कहै कि हम खुद देखलियौ हँ, आ हमरा नेंगरा पतिया के- नेंगरा काका मुँह में पिलुआ फड़तै, आँखि में हम कहै छलै, कहै हमर बहुत झूठ बजै, लेकिन ओ सच्चे कहै छलै। आँखि में रतौनी धेने छलै। आँखि में नेंगरा काका हिनका कहि दै छलै एक खा तो रत्ती शपथ के हमरा बके नहि मारने रहियै झोटा पकड़ के। आ हे, कहि देलियै ने बहु के जे एतेक जुआरि छनि ने, ताहि दुआरे हमरा संग लड़ै लए आबै छथि, तखन नहि बनेलियै नहि खेनाइ। तऽ- आ नहि बनेबनि खेनाइ, नहि देबनि आनत के, बौक बड़ जुआरि आबै छनि। ते भऽ गेल नौटंकी, हम बुझै तहन छलियै की? अहाँ इएह कहबै। हँ तऽ हमहूँ हँ, बुझै छलियै। तेँ ई चर्चा हम नहि ठीक छै चलबै ने? छलियै। हमहूँ बुझै हँ। छलियै, जिनका बात छनि मोनमे किछो, एहि लड़ाइ करै लए आबै छै कथी किछो कुछो लऽ कऽ। कथी लाठी फरसा लऽ के हम लड़ाइ करे? कनि देखथुन ने, आँय? कनि कनि देखथुन लाठी भरसा। देखथुन ना, सुनथुन ना, केने ताहि बाद हम देखा दै छियै। खाय ले है तऽ दिअ, नहि तऽ ज्यादा हम बहस अखन करै नहि नहि चाहै बनलै छी। है खाय लेल, आब तऽ जखन मोन हेतै तखन बनेबै, जखन ओनाहितो को ओ। बदनामे छै तखन नहिये हँ तऽ एहिके मतलब अहाँ हमरा लगे बदनामी- खाओ लए नहि दे हँ, कहबै नहि- हेबे नहि- नहि खाय। नहि देबो। आ आब कोन ओना ठीक तऽ बना के बदनाम खाइयो लेने होबा कहब तऽ नहि। खायब नहि, हम खेललहुँ, बना कऽ खेललहुँ। आँय? हिनका जकाँ दलितता नहि असवार यऽ हमरा जे भोरे भोर उठब ओ आ तऽ खा गलती लेब। केलिए कि अहाँ आरके बात पर, एहि छौड़ा के बात पर हम अपना बके पठा देलियै नहीं रहा। हँ तऽ लऽ बुझलियै कि नहि? लऽ नू बहू बहूके के रोकने माँ। छी हम, किया ने आनै छै? आने नहि छियै, बुझलियै? अपने जायब तऽ हमरे हिनताइ होत। हिनस्ता तऽ जाउ तहन साड़ी पहिर कऽ घरमे घुसिया जाउ। छौड़ो के कहलियै कि जो भौजाई के लऽ आए, तऽ ओ हम नहि की जेबै। किया जेतनि? किया जेतनि? अपने किया नहि जेती? अपने किया नहि मारलियै पिटलियै, हमरा डर होइए। एना कहियो ओकर माय बाप तऽ हमरो नहि जाउ, मारे। तऽ छनि साड़ी पक पहिर कऽ आ घरमे घुसिया जाइए, एते साड़ी डर होइ पहिर छनि तऽ। आ कहियो घरवाली ने काबूमे नहि रखतनि, चाय लेतनि अपना आ चाय ये हम चाय आ बुझै अथी छियै कि हम करतनि। बियाहे नहि केलियै, हम हमरा बहुए नहि है, बुझलियै? बुझलियै? आब खोलिए कहै छी, हमरा ओहि बहू से कोनो माने मतलब तहन नहि हम है। हमरा तहन के सहने छै ते बीचमे? हँ तऽ आब अहाँ छियै, भावो छियै, भाय छोटका है, तऽ हमरा के देत खाय लए? अहाँ सब ने देबै। हम नहि दै छियनि खाय लेल, ई जे हमरा कलंक दै छथि जे हम कहाँ कहै छी? देखियौ, झूठ बजै छी। तऽ हम लेट कहै छी कि भऽ- दै छी? ककरा घरमे लेट होइ छै, ककरा घरमे सेट होइ छै? तऽ ई चारि- हँ, तऽ ई एखन की कहलखिन, हमरा बहू के अहीं मारलहुँ, अहीं एना करलहुँ, झोटा पकड़ि कऽ ओ नेंगरा के मजाक थुन, ओकर नेंगरा के टाटी वला के हम हँ टाटी तऽ जाउ दै छियै जाउ कि नहि? लड़ू ने, लड़ू ने ओकरो पिलुआ धरतै कि ओकरो आँखिमे चुटकी रतौनी चुटकी धरतै पकड़ि के कि? मारबै। हँ, जाउ, बजे लड़ू नहि ने। आबथुन तऽ नेंगरा के चंचल नहि छथि, मतलब अहाँ तऽ अहाँके बस चलत तऽ सब घरे घर झगड़ा हँ, लड़ाइ देखै नहि छियै, हम करबा केहन नट्टी छियै से झगड़ा सब लड़ाइ। सब संगे हम लड़ाइए करै छियै। करबे करै छी। कतेक लोक करबे उपराग करै दै छी। छै तोहर कते से हम भाव कते बात सुन सब हमरा सएह कहै। हँ तऽ तहन जाउत ने, सबके लऽ कऽ अथी करू तऽ अभी कनि आता एनाहिते चाहबै तऽ सबसे लड़ाइ झगड़ा करबै, बुझलियै कि नहि? की भेल, की भेल भैया? रे होतो की, एक बात बता, कते टाइम होइए? तू कनि घर हो, कते टाइम होइए? 11-12 बजे छै। सएह बुझी, 11-12 बजे अभी तक खाना नहि बनलै, बता। तऽ खाना नहि बनलैया तऽ कतहु जा रहल छह? ककरो नोत देने छहक हैं? से खेती पर जाइके छलै, सुअर से पूरा धान फूटि गेलै, धान आ धान खियाबैत रहै सुअर वाला सब। नहि तऽ हम अहाँ तऽ कऽ कऽ खा लेलियै, हिनका खाय लेल नहि देलियै। तबियत खराब छलै बुझलियै, ताहि दुआरे कनि लेटसँ उठलियै। तऽ उएह मुँहमे बकार नहि छलै जे हमरा तबियत खराब छै तखन तखन से हम कहै कहि छी रहल छियै, तखन हमरा की कहै छै जे हमरा घरवाली के तू ही झोटा पकड़ि कऽ मारल, नेंगरा कक्का देखल, कथी केलको, बजबी तऽ कोन नेंगरा कक्का पूरा मुँह मतलब पिलुआ हम फड़तै जे कि जे नहि तोरा फड़तै? बाहर वाला हँ? आदमी सब कहै छै ओकर बात हम तू मानै मारलियै छह की? हैं? आइ तक कहलियौ ई बात कही चर्चा छलै, ई ओ कटलकै हन तब हम ई बात देख लियौ बजलियै। कतक झूठ हम हम झूठ बजै छियै? हम झूठ बजै छियै? हम झूठ बजै छियै? अहे ने कहलिए छल कि बहू के लो आबू, हम नहीं बना के ये देब बेसी खाय लए। बाजत नहि, अच्छा ठीक ई छै बात ने? कहलिए छल अहाँ कि नहि बताउ? हँ, तऽ ई कहलखिन जे हमरा बहू रहै छलै तऽ बहू दै छल, ताहि पर हम कहलियै। हँ, तऽ जे उचित है से ई तऽ कहबै। कहलखिन हमरा बहू रहै छल तऽ बहू हमरा दै छल। हँ तऽ ठीक छै रे, मुँह लगनाइ जरूरी छै। मुँह लग कतेक बर्दाश्त करियै? सब दिन हम हिनका कऽ के दै छियनि, एक दिन लेट लेट भऽ गेलै तऽ एतेक अथी अमीर कम से कम अहूँ बुझियौ, बुझलियै? ई हम बात कते तऽ हम खतम बुझै नहि छियै, करै बुझै छियै, हम कहलियै कोइ आइ बात हम नहि। भोरेमे अच्छा कहने एक बात रहौं ने बता, जे आइ लेट तबियत भऽ गेल। खराब है तऽ मान गेलै लेट भेलै, 12-1 बजलै, ई 3-4 दिन से ई कोन ड्रामा है, कोन ड्रामा है? सुनियौ, मतलब देखियौ। ड्रामा जानि बुझि कऽ कऽ रहल छै, सएह ने तोरा कहऽ के मतलब मतलब? हमरा कहै के मतलब ई नहि है। काम करै छै, हम नहि थाकै ई छी। अखन देख, अखन जे हम तोर कनिया हमरा कहलको हन, हम बना के नहि देब, घरे वाली के अपन लऽ आबू, हम नहि देब कमा मतलब गुस्सा में बजने हेतऽ, हम मानै छियौ, तूहो बहुत किछु बजने हेबऽ तू। हाँ बुआ, हम बजतियो ना तऽ अभी तक घर में महाभारत भेल। हाँ, लेकिन घर में महाभारत कर, महाभारत तू कर, हम सब नहि कऽ सकै छी। पता हम कहलियै तू अभी तऽ समझेबी की, देखी एना हम समझेबे करै छै कि लोक मारिए झगड़ा करिए, बहुत से झगड़ा करिए। हम झगड़ा लड़ाई चाहबे नहि करै छी, कही बनेतै खाय ला। अच्छा आज नहि बना बुझी, आइ सहबे कर सब, आइ भूखे मराइ। सहते केना? सहते केना? अच्छा एक बात बता, तू जे हरदम टहलैत रहै छी, एको खेत पथार जाइ छी? सुअर पूरा धान चरे है, अब हम वहाँ जेबै तब की खाय लए हुआँ रखेबही तू? हैं, खा पी के जैती उहें रहती भरि दिन। आबि कऽ खा जेथिन, आबि के खा। ठीक छै, खाना केला नहि बनेलियै? अरे तऽ लेट भऽ गेलै, अहाँके देखलियै नहि यौ। ठीक छै, तऽ खाना बना दियौ, खाना खा कऽ तकर बाद चलि जा खेत पर। हैं, ओ अच्छा ठीके है, तब वएह एक घंटा 1-1.5 घंटा लगतौ, आ ओहो बंद होतौ कि नहि बंद होतौ, की मरसट की बनेतौ? जा अपन भौजी के बजा लाबऽ यदि दिक्कत होइ छै तऽ। जब तोरा मालूमे हो कि हम एक दिन तोरा कहनू रहियो तऽ कहली नहि जेबै, हाँ। आ तू ही आनि लेबी हो जाएगा तऽ की? किया जेबै? घर वाली तोहर छै, हैं, कि घर वाली हमर छै? तू जे जे भाग जे हेतै बात से हमर या हमर वाला बात हेतै। की कहियो, अखन हम जे जेबै आ जेना हम मारने पीटने रहियै से तोरो पता हो कते मारलियै, कहीं ओकर माय बाप हमरे मारे? आँय, तोरे जकाँ नहि छै सब, बुझला? एना केला मारी छै? अपना घर वाली के छोड़ने छै तऽ हमर बाते केहन के आ तोरा बहू के मारो तऽ नीक लगै तोरा? हमरा कथी के साथी मारत? हमरा कथी के? हम की केलियै? ये वएह तऽ देखिया, बोलला पर जब खोलला तऽ खोलै छौ। इएह नेंगरा नेंगरा काका कहै छलै कि तोहर बहू से भेलै हमरा बहू के झगड़ा, बुझली? आ कहा तोहर बहू बाल पकड़ि के झोटा लगड़ै छलै गाँवमे, आ ई हमर बहू कहैत रहि गेलै कि हमरा मारलक, छोट भऽ गेल, हमरा मारलक। ठीक, हम नहि पतियेलियै। तऽ तोरा नेंगरे चाचा पर विश्वास छै ने? आब अब भऽ गेलो, लागि गेलो करकटा के। करकटा के बात नहि छै, बुझलक? यहाँ पर जवाब दै छियै तखन अहाँ कहै छियै कि अहाँ की जवाब? सर समाज एनाहिते झगड़ा करबाबै छै। हम तऽ तोरा कहलियै जाओ के भौजी के लऽ। हँ, तऽ हम चाहै छियै कि सर सर समाज के बात पर चलतियो तऽ वएह तऽ कहलियो, अभी तक की नहि रहितो। हम ककरो बात पर नहि चलै छी आ तहूँ सब बुझै छह कि अगर चलती तऽ झगड़ा लड़ाइ होबे ना करत। करी खाना में लेट भए जाइ छै, खाना में लेट भए जाइ छै। एगो खाना के चक्कर में बात तिल के तार बनेने है, तिल के तार बनेने छै। जाइ छौ दूरा पर पठा दिए खाना।